अहाँ सबके देखा रहल यऽ। देखियौ सामने डोमिन सब कोनिया बना रहलखिन यऽ। ई पूरा बाजार के बेनीपुर मार्केट के आइ छठि से एक दिन पहिने अर्थात खरना दिनक ई सुंदर सन बाजारक दृश्य अहाँ सबके बीच देखेबाक लेल प्रयास कऽ रहल छी। बाजार में अगल बगल के लगभग 30 से 40 गाम के आदमी अपन पूरा बाजार करबाक लेल जाइ छथि। बता दी छठि के एहि पावन समय में लोक नारियल, केरा, अरुआ, सुथनी, अदरक, नींबू, ई विभिन्न सामग्री, मुरई, हर चीज अहाँ देख रहल छी तराजू पर तौल कऽ लऽ रहल छथि। संग संग पानी फल जकरा सिंघाड़ा कहल जाइ छै, दिलीप दरभंगिया के एकटा गीत में कहल गेल छै जे केरा के हम घौर चढ़ायब बोझक बोझ कुसियार। ई देख रहल छियै केरा के घौर सब बाजार में पूरा सजि चुकल छै और लोक सब बाजार कऽ रहल छथि, छठि के लेल सामग्री सब खरीद रहल छथि। अस्तुता व्यस्तता अहाँ सबहक सामने देखा रहल ये जे सुंदर से टेंट लगा कऽ बढ़िया से दोकान के सजाओल गेल छै और ओतहि सजाओल गेल में पूरा केरा सबटा चीज जे छै से टांगल गेल छै। एहि सजल बाजार में विभिन्न गाम के लोक सब आबि कऽ केरा के गहुर खरीदै छथि। संग संग डोमिन सब आगू जे छिट्टा कोनिया सब बना रहल छथि से कुम्हार के बनौल माटिक दिया, ढाकन, कलश जकरा कूड़ा कहल जाइ छै, संग संग हाथी, पंचमुखी दीप, सरवा, ई एक एकटा चीज अहाँ सबके देखा रहल यऽ। देखियौ सामने डोमिन सब कोनिया बना रहलखिन यऽ। ई पूरा बाजार के बेनीपुर मार्केट के आइ छठि से एक दिन पहिने अर्थात खरना दिनक ई सुंदर सन बाजारक दृश्य अहाँ सबके बीच देखेबाक लेल प्रयास कऽ रहल छी। चाहब सब गोटा वीडियो के अधिक से अधिक शेयर कऽ ली और चैनल के सब्सक्राइब कऽ ली। जय मिथिला।